नमस्कार मित्रगण। आइ छै 18 जून और वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप के फाइनल के दिन आबि गेलैए। भारतीय टीम अपन अंतिम एकादश के सेहो घोषणा कऽ देलक है और जेना कि सबके अनुमान लागल छलैए, भारतीय टीम दूटा स्पिनर यानी कि रविंद्र जडेजा और रविचंद्रन अश्विन दुनू के साथे उतरि रहल है। संगहि संग युवा सिराज के स्थान पर अनुभवी मोहम्मद शमी और ईशांत शर्मा के सेहो टीम में स्थान देल गेलैए। तऽ भारतीय टीम 5टा बॉलर साथे उतरि रहल है, जेकि निश्चित रूपसँ ओकर कॉन्फिडेंस, ओकर आत्मविश्वासके दर्शा रहल छै। न्यूजीलैंडके बात करी तऽ डेवॉन कॉनवे ओपनर जे नया न्यूजीलैंडके भेटलखिन हेँ दक्षिण अफ्रीकासँ, शानदार प्रदर्शन केलखिन अपन डेब्यू टेस्ट सीरीजमे इंग्लैंडके विरुद्ध। और बॉलिंगमे वएह Tim Southee, Trent Boult, Neil Wagner. स्पिनरमे कनि हुनका दुविधा भऽ सकै छनि, किएक तऽ नव स्पिनर जे छै से भारतीय मूलके पटेल, ओ बढ़िआँ प्रदर्शन केलथि हेँ मिचेल सेंटनरके जगहपर। तऽ स्पिनरमे भऽ सकैए जे हुनका पटेलके पहिले मौका भेट सकै छनि। मुदा एखन तक न्यूजीलैंडके टीम अपन अन्तिम एकादशके घोषणा नहि केलक हेँ। देखै छियै कि केहन ओकर टीम होइ छै। जहाँ तक मौसमके बात करी तऽ साउथहैम्पटनमे काल्हि साँझ तक बारिश होइत रहै। ओहिसँ पहिले 5 दिन लगातार खूब रौदा छलैए, गर्मी खूब पड़लैए ओतऽ, जे अपडेट्स भेट रहल अइ ओहिसँ। मुदा काल्हि साँझ, काल्हि दिनसँ मौसम बदलि गेलै आओर काल्हि साँझमे खूब पानि भेलैए आओर सोशल मीडियापर अहाँसभ देखैत हेबै। पहिला दिनके लेल ओतेक बढ़िआँ मौसमके अनुमान नहि छै, बारिश हुअके अनुमान छै, मुदा दोसर दिनसँ बारिश नहि हेतै से तऽ। आओर एकटा रिजर्व डे सेहो एहि टेस्ट मैचके लेल राखल छै, तऽ निश्चित रूपसँ परिणाम आबऽके सम्भावना पूर्णतया छै। सबसँ बड़का प्रश्न प्रेडिक्शनके टाइम कि जीत सकैए भारत ई मैच? तऽ सुनील गावस्कर जी कहलखिन हेँ कि भारत निश्चित रूपसँ ई मैच जीतत और एखनेसँ प्रोडिक्शन ओ दऽ देलखिन हेँ। अगस्तमे इंग्लैंड जे टेस्ट सीरीज, इंग्लैंडके विरुद्ध जे भारतीय टीम टेस्ट सीरीज खेलयवला अइ, ओहिमे 4-0के वर्डिक्ट ओ ऑलरेडी दऽ चुकल छथिन। तऽ हमरो इएह अनुमान अइ जे भारत वर्ल्ड टेस्ट चैम्पियनशिपमे जीत दर्ज कऽ सकैए। आओर हम एगो आरो बोल्ड प्रेडिक्शन करऽ चाहै छी। बहुत दिनसँ विराट कोहली 3 अंकके आंकड़ाके पार नहि केला है आओर शतक नहि लगेला है और हमरा ई उम्मीद बुझा रहल अइ जे वर्ल्ड टेस्ट चैम्पियनशिपके फाइनलमे भारतीय कप्तान शतक लगौता। खेल मैथिलीसँ अहाँसभ जुड़ल रहू, निश्चित रूपसँ सब्सक्राइब करू। आओर बढ़िआँ बढ़िआँ कॉन्टेंट बनाबऽके मौका भेटतै, हमसभ गप करब मैथिलीमे। ट्विटर पर सेहो हमरासँ जुड़ू आओर ट्विटर पर @खेलमैथिली पर फॉलो करू। धन्यवाद।